कथी? ये दोसर चीज पूछ लेना छलियै। कथी? हाँ। ई घर है। ई घर है। जैसा कि हाँ गए। ये सुशांत स्वीट्स दुर्गी पार्टी के है। हाँ। सुमंत जी, सुमंत जी के तरफ से 51 रुपया के निछावरी आलो है। हाँ, ये वो हमर अपन दियाद है। ये अपन मिठाई खुआ खुआ के लगा देने है। हाँ हाँ। गए। पसंद है। निछावर लगल आप कमरिया धारतम ना। हाँ, ये नाचो ना। हाँ, यहाँ के डांस बड़ नीक लगैया देखै में। ये है मौका है तो कमाई के बउआ कोरा में दबी। हाँ गे। हाँ। बउआ कोरा कैला? हाँ ये हमर बच्चा बच्चे है कोठा यहाँ बकवे करी टूटि गेलै तऽ। ले। केहन भय रे मोगी देखी गे, एकर बच्चा अखनी बच्चे है तऽ केकर बच्चा बाबा जन्मै है? सबके तऽ बच्चे जन्मै है ने। एकरा विश्वास नहीं बुझाई है। सबके घर में बेटा बेटी जन्मै है आ ई घोठियाही के घर में पोरो के लत्ती जन्मल है। अगर पोरवे लत्ती के पोरवा पछिया बहे तऽ मुड़ी टन बराबर फुटि जाए। आ हमरा सबके आदत है हजार हजार गो धिया पुता के कोरा में लगा नाचा के गावा के, केकरो मुड़ी नहीं टूटल है। कथी? ये देख के तऽ नहि लागै छियै। कथी? यहाँ चार चार धिया पुता जन्मले होबै। हाँ हाँ हाँ, मुँह से धक्का खादा खादा बच्चा जन्म छै। घोठियाही मारता बांध के झुल झुल मरद बच्चा जन्मेतै सब खो। गए सुखलरिया है। पहिले ई बात कर, हम सब के छी। पमरिया। हाँ, तो पमरिया के काम होय है बच्चा के लड़के नाच के गाव के बधैया लिया के, बच्चा जन्मावे के नाम है। ये उहे कहलक कि चार चार धिया पुता जन्मैले छी। गे सुन, तोरा दिमाग कम हो। रीता सेवा सदन बुझला खुटौना के हुनका तरफ से 100 रुपया के निछावर आलैया। पमरिया अबै है तऽ निछावर दै है, बच्चा के आशीर्वाद दै है। तोरा बच्चा के आशीर्वाद दै छी भेल। हाँ, ये उ हमर अपन लड़का है। ये हमरा हाँ। 23 आदमी दोस्त। हमरा कनिका कम सुनाइ। दोस्त। दोस्त। 23 आदमी। गे सखी रे, गे लोग बहुत बही हो गए। भगवान एगो गलती केलकै, बहुत कोइला ने बना देलकै। देखै छियै कि नहि 17 आदमी। हे, तोरा बाबा के आशीर्वाद दै छियै। हाँ, जुग जुग जीवा बौआ, जुग जुग जीवा। हे रानी, जुग जुग जियो तेरो लाल। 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 जब मैं रानी महलिया में सुनरी, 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 हे रानी जुग जुग रानी जुग जुग, हे रानी जुग जुग जियो तेरो लाल। हे रानी जुग जुग जियो तेरो लाल। जीवा के आशीर्वाद दै छै, बुझल ने? हाँ हाँ, या बुझि गेलियै। बस सवेरे बुझि गेलियै। तोरा ले जल्दी से। लाओ लाओ, बउआ के कोरा में लाओ, ला ला। ये है बच्चा के कोई का नीक से बचबै। कैला? यहाँ के देह में साफे दम नहि होगा। एकरे देह में भगवान दम गेल है। देखै छी गई, हवा जे बहते पूर्वा तऽ सीधा देवान में सटि जेतै। भोचियाही के बेटी कहीं के। बैठै जानला रवि कर या दम दोसर के चेक कऽ दैया। बैठै। गे सखी गे। हाँ। गे में गे देखी ने, बच्चा कते सुंदर है गे। हाँ, हमरा पटेल है। गई गैया, कते सुंदर छी तो गई। हाँ, ये हम घर में सबसे गैया ने कहियो मुंह देखने छै। आइ ना। हाँ हाँ। हाँ, थोड़े थोड़े जे सुति के उठै छियै, सबसँ पहिने अपन मुँहे देखै छी। साँझ नहि बेला है। यही है। हाँ। बेलाइ तऽ नहि, मगर ये जहाँ कर रहल। बचिया ही कहीं के आइ जा खतम से समझ मोगी के मुंह होई देखी त ग केहन केहन बकरी पठरू जोर होने थोते एकरा देख के भागा ग। धन्यवाद दही भाई मरद सबके जे केना का खतम से मुहवाली के घर में रखने बात करे। 40 आदमी। बैठ होइया। दोस्त 40 आदमी। के आई खतम से माने कथी होय होय? बड्ड सुंदर छै, बड्ड सुंदर। बदिया गई, आई हम कते खूबसूरत छियै। गई माय गई, पहिले कथी हमर पप्पा के करलक हुआ। 13। रेडियो चैनल हाँ। चैनल पर लाइव। एकटा बात कहू? कथे? 13 आदमी। अहूँ बड बड़ी खट्टा से उबला छी। हाँ से तो रहले। आज अहाँके मोबाइल हमर बड़ाई क्वालिटी करू। हमरा ए तोरा लाइन मारी। बचिया ही के 11,000 वोल्टेज सटा देबै छै पकड़ते रहियै। हाँ। आवाज जाइत हेतै ठीक। देखो डमरू बसना छारा पट्टी के हुनका तरफ से निछावरिया ले 105 रुपया आ रीता सेवा सदन खुतरौना के हुनका तरफ से 100 रुपया। चलो बहुत बहुत धन्यवाद। गे सखी गई। हाँ। एलिया। के? गे देखी ना बच्चा के नाक कभी फाड़ी गे। तऽ बकबर नहि करै छी। बड़की मम्मी पर गेल है। एगो पहिने नाक झाड़ि कऽ या बचिया कहीं के। चलियै। बक बक तखन से सुर सुर मुर मुर कान में केने है आ कहैए बड़की मम्मी पर गेल है। आई देखा गेल। केना ने देखत गे नाक कनिका देखी त बुझाइए जेना भरिया साँप होइ छै सरकार ने नाक में। भरिया साँप जकाँ नहि, कचरी मुरही पर का फोंका सन एहि पार से ओहि पार देखाइ है। बचा कर राखने तऽ बच्चा कुरकुरा देतै। तब ओहि साधुआ के आँखि में मोतिया बिन होतै। आइ गे जब एकर घर वाला नाक बत्ती जकाँ देख ले आ लोल गे घोड़ा जकाँ ही केने होय। लोल पर नजर नहि गेला तऽ भगवान रथ रखने हो कनिका जे चिरा जीतब ने तऽ पूरे बकरी बच्चा मुँह ने चलि जेतै। हाँ एना कर हे आरा मशीन में चल जा नीमन से लोल के चीर दे। हाँ हे सतवरना बढ़नी ल करे बार तू तोरा बैठ जा। हाँ ले डांस कर पर ध्यान दही। गई ये तारीफ करी छी बच्चा के धलियो अपना। तऽ तारीफ कैला करै छै? आब नहीं करबे। नहि कर। अरे बाबा बनाहु बाजै आ बाबा बनाहु बाजै कुसुम से भैया भैया बना एगो बात कहै छियै, यहाँ यहाँ बेटी जलवल चिड़िया जे भऽ जेतौ लोक के तऽ देखबही कथी। यहाँ यहाँ बेटी के जकरा झगड़ाव बेटी भऽ जेतौ नमकीनी तऽ जेना नाक के पोता झाड़ि कऽ कात मे फेकै छै आ सभा होय। तहिना जीरो यहन डॉलर। यहन बेटी के ओरिया देश बियाह कऽ देतौ मतार बाप आ उनैतो कऽ नहि अतौ देखऽ ला बेटी के जे केना हँसै। हाँ तब न बेटी सब रहे कौने अचरा लगा के नोर पोछैत रहता आ कहतो कथी अरे रोई रोई भीजई तू हरिया हरवा से बोल नहीं आवे रोई रोई भीजई तू हरवा हरवा से बोल नहीं आवे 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 रोई रोई भीजई तू हरवा हरवा से बोल नहीं आवे जैसा कि गे के बच्चा मुंह दिल गए पर मम्मी पकड़ है। केहन भऽ गेलै रे ओकरा ओतऽ से कहै छलै जे खूबसूरती के घमंड होइ बच्चा के तऽ दिमागे न होइ आइ गे जब बच्चा मुति लेलकौ तऽ हे बड़की मम्मी पर गेल हे। यही है, ये धोखा समझ आ गेलियै। चुप, हमरा इहे बात सही बुझाइ नहीं ये नहीं सुना पड़िए। आइए सखी गे हाँ। आ कहूँ पता जे है दीदी तब बड़की मम्मी पचैते नहीं ये नहीं, आपने बहुत बदलू। गे सखी हाँ गई गे सूरज फूल भंडार दुर्गी पट्टी हुनका तरफ से 100 रुपया के निछावरी आलो सुन एकरा से तो बजबे नहीं करने तऽ फंसा के मारि खिएतौ। हमरा नहीं फंसा तो तोरे लाइन मारी तोरे फंसा तो हमरा फंसा तो नहीं तऽ पूछ बुढ़वा बुढ़िया कोई गार्जियन तऽ होतै नहि पूछै नहि। ई बात हाँ हाँ हाँ। गे भंगी मुबाली बाबू नहीं लोग चिया हाँ ये खड़खड़ी मुकला। आइ गे उगलै हे घचिया। साई छियो हाँ ये ना लाइन पूरा मारै छी। हमर तोरा में जनल हो कि तोरा लाइन मारब। हे रौ हां चकुमर ठेल ले कऽ ले बियाह। गे तू चुप रह। हाँ गे कथि कहलू तोहर सास ससुर का हो कहां देखी तू घर में केकरो? सास ससुर हां ये ये हमर सास गेल है नहीं ना हां आ ससुर गेल है ससुरा। वाले सब चलि गेलै एके गो घरमे डिहबारनी बनि कऽ ई है बुझलही कि ग एहन एहन पुतहुआ जब भऽ जेतौ तऽ कोन बुढ़वा बुढ़िया वास करबही आँय। देखी आशीष इंजीनियरिंग बरैल चौक खुटौना हुनका तरफ से 100 रुपया के निछाव एकरा से तऽ निमन गाँवे टोलबैया एगो बात गै सखी हां गे एकरा से बती घर में मरद है कि नहीं कुछ हां गे मरद जे रहतू ना तब ठीक हो छै। बुझी गे सुंदरी करी किया हाँ ये कहलू हां तोरा घर में कोनो मरद मान हो कि नहीं? मारा हां मरद होय की का ये हमरा घर में जब मरद है हां से मरद है। तऽ केकरा घर के मरद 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 नहीं ये हमर बाटा के पकड़ लिया। ले बात तो कर ले अब जा। ये जेहन मरद हमरा घर में है हां मोहन मरद तो यहाँ बापा जिंदगी में नहीं होती बनके। तो मरद बाप जिंदगी नहीं छे। नहीं हम तो मौगी छियै। ये ये कते बनाई करू। हाँ। ये हमरा घर में जब मरद है से मरद है मरद। ए तऽ केकरा घर के मरद बरद है बरद। हाँ ये पिता गेलियै। हाँ साई हम मना ले रूस रहल रसगुल्ला के आते ही बन जाते। मरद के बाजा बाजा। बचा दियै। हाँ बाजा। हम अपना घर के मरद के हाँ तू अपना घर के जे हमरा घर में अभी तक ना ना जे दोसर के संग है तकरा बजा बचिया ही कहीं के कई गो संग अपने हा कई गो नहीं बजा ना चाहो घर में तकरा। नो आई मतलब अपना घर के गार्जियन के हाँ गई गई जा गई बचा दू। बजाना एक के दबाव घोष रे। पावर हो। बेलवा के बाप हाँ तो नहीं। ये ये बेलवा के पापा छियै ये। बेलवा आगे सखी, एते सुंदर बच्चा के नाम बेलवा है। तोहर नाम के नाम अठीरा है। ये बेलवा के पापा छियै ये। हाँ, ये बेलवा के काकी। ये कतऽ छियै ये? है ये तो कतऽ बोलते हैं? ये कहाँ देखै छियै? है ये। ये रुकू, कहाँ दै छै? ये कहाँ छियै? ये। दोस्त, 34 आदमी। हाँ। ये ये। मोबाइल बुझिया के जरूर। ओ ये ये हमरा खाते मरल है। वाह, गजब। आर कहू ये मामला ये हमरा पति के देखने छियै। नानो जिंदगी में हम मरद के नहीं देखल। ये सखी गई, ये गई के सारे चारे भी चाहेगा। 18 आदमी रह गेलै। जे भी किछो। धन्यवाद रहिए नबी के। देखी कते जुआइल मरद इंटरनेट के क्वालिटी घर नहि में। देखै छै। ओ ये ये वो तो भी ना। हाँ। ये एकर बॉडी सिस्टम सब देखियौ ने। देखा बता मरद। देखा दियौ। भैया गो, बुझाय केना जना मकई बालि में दाना बोगरिया गेल रो। कते सिरायल घर वाला के मर्दावा के घर में रखने है। आइ हो, कोन गोटी खाइ छ? बड़े सिरा पर खा गेल छ। हाँ। मरद वाला गोटी देखी गई, मुंह केना फाड़े है दैया के बच्चा। हे देखो, तोरा बेलवा के पापा कहै छलह, तू छलह? हाँ हो, हाँ। मतलब ई सुनर कनिया तोरा? पत्तो है ना। तोरे है कनिया? हाँ हाँ रे सखी, हो गई। रे कनिया है वो कर, बच्चा के कर होती गई, बच्चा एक के होते, हम तो बाप नहीं। आई हो। हाँ हो। के बात कह, तोरा पर विश्वास है, वो बच्चा तोरे जन्म? पत्तो है बुझाई है। हमर दैया रहता रहता ये लड़की वाला का जन्म। ये हमर बहुत पर गारि सुने हे, गारि सुने हे। एगो मरद छ जुआइला, बोली गैया जुआइल बनै छै। तोरे जन्म? जब कन्या है हम तब बच्चा रहते के हमरे रहते ना। हे दुर्गा मैया, हे गोर लगै छियो, हे बच्चा के बाप के छाह नहि लागऽ दिहा। कैला? तोहर छाह जे लगतै हाँ तऽ पूरा दुर्गे पति में लोक के बच्चा के ठेस लगतै एना एना कऽ के। हो। हाँ। फेर लगते ओकरा सबके आ दिक्कत भऽ जाए तोरा। दिक्कत के बात है, मसाइल पर जतै दीदी तऽ 5 हाथ के होती। आ बापो पर जेतै तऽ 2 हाथ के हेतै। 2 हाथ पर घमंड देखी एकरा। ये। हाँ। ये तोही दुआरे तऽ कहै छी जे हमरा पर चलि जेतै तऽ नीक रहतै। गई, बच्चा हो तोहर, जकरा पर लऽ जेबै लऽ जो, हमरा नहि कह। हो मरद, हाँ हो मरद, मान गेलियै तोरा। हाँ। अपने छनेरी आ बहु गेलै छ बनेरी। अपना तऽ नमहर के नहि छी। बाप बाप। कहा। हम सब तोरा ओतऽ बधैया लिअ जाइ छियै, पमरिया छी। पमरिया। जेना बाप नहि देखने रहो। नहि देखने छियै। नहि तऽ बधैया गाबै लिअ, एगो बात कहत। कहा ना। तोहर वो जे भौजाइ है हाँ तऽ नहिरा जाइ है कि नहि? बजेतै तब न जेतै। बतैबे नहि करै है गई। ई हम के बदल यहने यहने के भौजाइ कहैत रहै है, अरे हम नाना नदिया बोलब परिवार, हम नाना नदिया बोलब परिवार, कहते कथी? कथी? अखतोना बाबा सयारी गुरमांदा बायो, अखतोना बाबा सयारी गुरमांदा बायो, गुरु बनाया बनाया। खा कहलिया कथी तोहर बौआ कथी कहै छलै कोरा ने कहै छलै या बाबा बाला साइकिल ले साइकिल ले दादी बाला हंसली ले हंसली ले हंसली ले गंगा बाबा पारी ले पारी ले पारी ले मम्मी बाला झुमका ले झुमका ले झुमका ले दीदी बाला घड़ी ले घड़ी ले घड़ी ले पापा बाला तेल ले तेल ले तेल ले जाते चीज कहलकैया सब चीज भरहा बच्चा के आशीर्वाद देलियो। गे सखी गे हैं स्थिति के तोरा आके अपना घर वाले के पाइल बनाए। ये हाँ ये हमरा दिया कथी करे लगलिए भाई? तोरा दिया कहलकै थोड़ पर मुँह नहीं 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 बफार तोड़े छलै। अच्छा ये हमरा कोन इज्जत एहिमे इज्जत के बात की है गे? ये घर के बाप बुजुर्ग छियै तऽ हमर हमर चेहरा के छाने लगे के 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 तो जा गोर लगै छी अपन मुँह के छपने ही रह मरद आबि गेलै तो नहीं बात। हाँ मरद सुना हम तोरा घर पर पमरिया आयल छियो ना तऽ बढ़ैया में सोहर गबै छियो तो निछार पुछार जमा कर बुझलह करबह ना। हाँ गई दैया गई कते सुंदर कनिया हो गई गा ये सुंदर ये कत छुछुन्नर छै ए बुआ ए गे जे केना अपना बाप माता घर गइया छुरी भोज गई मटकुरी से बियाह कऽ गेल गई। एकता मैं गाऊं हो दिया के पार दोसर करम मेरा रमन प्लम्बर मिस्त्री दुर्गीपति के हुनका तरफ से 101 रुपया के बिछाओ। ओकरा बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन के ए मर्दवा के चाय चलन ठीक नहीं छै। के घर घर पकड़ के लटकल हो केना कलम कुदी गा मर्दवा के हाइटे है एकर घघरा के त की की थोड़बे पकड़ता के बुझली हाथ ही घघरा के। हां एना पच जा के पिठुआ के है चोटी के जानवर बिठुआ कैला कटे छ बिठुआ नहीं काटे से कह दै छियै त कनिया के हुलका दवा सुरा न छोड़ पछोड़ लगा। हां देखिया जब यह है ना। हाँ विकास कुमार मंडल दुर्गीपट्टी विकास कुमार मंडल दुर्गीपट्टी के तरफ से 101 रुपया के पुरस्कार धन्यवाद। हे आज कल के जमाना देखी सब घर में एक रंग के कहानी होता। सास रहतो पुराना सोच के पुरानका जमाना के आ पुतोहुआ रहतो नया जमाना के। घर में दुनू के पटरी नहीं खाता। जब कनिया के आज कल के जमाना कथी है जे देह में बच्चा प्रवेश केलको त डॉक्टरी ने 9 महीना तक जो आ इलाज करो। आ पहले जमाना तेहन नहीं रहे, खाद पानी लोग नहीं खाए त बड़ बीमारी बेसी नहीं है। हाँ जब पुतहुआ के होनहारी के समय हो है त सास से कहै ये माँ ये माँ लऽ चलू ना खुदौने बाजार पर कोनो हॉस्पिटल में चेक करा दू ना 9 महीना भऽ गेल। त सास कहै जे जे तोरे टा एकटा धिया पुता हो जे 9 महीना 9 महीना रखने छै गए जे बाप घर से दहेज लऽ कऽ आयल छै तोरा हम इलाज करा दिअ। हमरा सबके देखता जे 7-7 गो धिया पुता भेल कहियो कोनो डॉक्टरी के मुँह नहि देखने छी हम। भरल पेट बच्चा रहै छला धामन पर धान के बोझा गौछल ढोबै छलियै कुछो नहि भेलै। ओते बेसी डराना नहि कर घर में बैठ निकलि जाइ ओनी से नहि दबै हे कहला जे माय भौजी केना काम करऽ चलते ठुनकै छलौआ लेकिन भौजी के तऽ बेगम आयल रहै ताहि चलते ठुनकैत रहै है। आ सासु मोरा सुता सब सब तर सुति रहै है, बेचारी के बच्चा हो टाइम में होइत रहै है जे कखन के लग में आबे। जकरा धिया पुता भेल रहै है से सब बात बुझै है, बेचारी कहुरिया कटैत रहै है। आए काबेरा गेला ओ।